ककरो लेल ई केवल माटि भऽ सकैए, मुदा ककरो लेल हुनकर सकल जीवन छियै। एहि माटिमे हुनकर सभक कला जनमल अछि। एहि माटिमे हुनकर सभक संस्कार सुरक्षित अछि। हुनकर सभक संस्कृति सुरक्षित अछि, सङ्गे हुनकर सभक सभ्यता सेहो। अपना सभ लेल ई माटि माटि भऽ सकैए, मुदा कुम्हारके लेल तऽ हुनकर सकल जीवन अछि। माटी कहे कुम्हार से। माटी के बर्तन में पहले रहली, पहले के जमाना बुआ तऽ अहाँ सबके तऽ जन्मो नहीं रहली हुई। आ पहिले हमरा सबके उम्र में हमसब पहिले बचली नहीं तऽ माटिए के तौला में रहलियै, भातो कऽ के खाइत, दालिओ कऽ के खाइत रहली, नहीं रहली है। अहाँके अथरा में रहली है मार पसबैत, ढकना लऽ के भात झाँपी रहली, हरेक बर्तन होइ रहली है माटिए के बर्तन, पानिओ पी रहली माटिए के बर्तन में, तऽ एते दुख बीमारी न होइ रहली है। आ आब जते सप्लाई से करी छै सामान सब तते दुख बीमारी हॉस्पिटल भरल है, फैल गेलै। आ तहिया लोक हॉस्पिटल माटी के भरल बर्तन है। में पानी पिए रहली, तहिया कथू न होइ रहली। आ अभी के जमाना में देखियौ जते सामान के यूज निमन यूज करै छै तेहने सामान तेहने लोक के बेसी दिन अब अरबो करै छै, 60 बरिस से बेसी लोक जियै छै नहि जियै। आ पहिने के लोक 100 बरिस जी रहल पहिने पहिनका जमाना अब निकल। पहिले के बर्तन मोहत रहलियै, आ आब ओहि से बढ़ि के बेसी मोहत भऽ गेलियै आब बर्तन में। बर्तन में। फैक्ट्री जाहि दिन बनलै ताहि आ दिन पहिले अभी लोक एगो एकाहो करै छै तऽ 500 700 कल 1 रुपैआ 550 गो 60 गो 7 गो 10 गो कलसा भरी छै हरेक काम में। आ पहिले तऽ एते नहि रहलै लोक ले, आ पहिले से बेसी बर्तन के चाह अभी भेल। ठंडो बनाबै छै बौआ तऽ कहै छै चल 200 150 कलसा लऽ ले। ई दुर्गा बनै छै तऽ 1000 गो कलसा लगै छै। अहाँके एगो कथी कहै छै गणेश पूजा होइ छै ताहिमे 300 400 कलसा भराइ छै। विश्वकर्मा पूजा होइ छै तऽ ओहूमे कलसा भराइ छै। प्रयोग हरेक तऽ होलै सामान। लेकिन ओ खाली मतलब ओ पूजा पाठ के हिसाब से ओ ओहिमे यूज दोसर चीज के ओहो होइ छै। पूजा ने सूद श्राद्ध पूजा मे पहिले लै छै। अथी में सब चीज माटी के बर्तन बौआ यूज होइ छै। आ एम्हर घर में तऽ नहिए घर में होइ नहि छै, प्रयोग घर में माटी के ये बर्तन बाबरी वाला झोपड़ी। वर्षौसँ कुम्हार समुदाय कुम्हार कलाक पहिचान बनबैत आबि रहल अछि। जखन सभ ई आधुनिक युगमे व्यस्त रहैत छथि तखन ककरो माटि कोड़ैत देखने छी या हाथ दुखाइतोमे माटि मिलबैत या फिर ओ चाक घुमबैत देखने छी? अवश्य देखने हैब। सत्य कहू तऽ यदि कुम्हारके हाथ रुकि गेलै तऽ अपन सभक वेद व्यवहार संस्कार संस्कृति सब अधूरा नहि घर लगतै? परिवार के लिए हाट बाजार करी छी, शहर टाउन तऽ नहि से ई काम होतै। आ हमसब जाय वाला आहर बाहर खटे वाला छी, बाजार करी छी, ओहि गाँव बर्तन लऽ के गेली, ओहि गाँव बर्तन लऽ के गेली तऽ गढ़ल होतै। तऽ अहाँ सब बेचऽ के काज करै छलियै आ ने पुरुष पुरुष बनाबऽ के बनाबऽ काम के करै काज। छलै। सब बाजार कैली, रौजा बाजार, खुटा बाजार, ई सब रो। आब अहीं कहली जे ई चाची ई बर्तन के काम हब हमरा पुंगा देब तऽ पुंगा कऽ पुगाइए गेली। के तेना होइ है। वो देखियौ बिक्री के अनुसार होइ छै, 500 के बिकायल, 1000 के बिका गेल, 200 1000 के आ बिकायल, कहियो नहि। 1500 के बिकायल, कहियो नहियो बिकायल। से अब ओना कते आमदनी होतै एक महीना साढ़े में? पाँच में चलिए 20,000 15,000 तरकारिये एहन में होतै, चलि कते होतै सब खा पी के कर्जा लग के बनेली। आ बौआ गेली विदेश तऽ ओकरा ओते पैसा 20-25 हजार के महीना लोक ओहो कमाइ छै, आ 20-25 हजार के हमर बेटा विदेशो में कमाइ छै। तब ओ क सोचै छै जे हम एहि घर पर रहब तऽ हमरा एहिसँ कमाइ से आरो खर्चे होइत बेसी, तऽ हम वही अपन कमाइ छी जे 2 ढोआ कमाइ छी, 1 ढोआ कमाइ छी, से वही लागल रहै छी। देखै छियै दूगो बचबी है बौआ जुआन भऽ बियाह गेल करऽ दे तऽ ओहिके लेल से न होइ छै। बेटी लक्ष्मी होइ छै, खुश रहके बेटियोमे, बेटामे खुश रहतै, बेटीमे खुश नहि रहतै। बेटी तऽ आरो लक्ष्मी है घरके, बेटी नहि रहतै तऽ बेटा कतऽसँ अतै? है अहाँ बेटा छी तब ने बेटी केकरो लबै, तऽ बेटी होतै तब ने लतै। है अभीके जमानामे देखियौ बौआ एगो बेटी होइ छै आ लोकके दोबारा बेटी होइ छै तऽ हटाइए दै छै। है तऽ बेटीके लागी खुश नहि रहतै तऽ भले तऽ कहै छै बेटी लागी खुश नहि होइ छै, आ बेटी तऽ लक्ष्मी, बेटी नहि रहतै तऽ बेटा कतऽसँ अतै से कहू। पहिले ई काम करे में केना लगै छल, आब केना लगै? आब ओ सिलता भऽ गेलै ने। आब ई खुट्टा पर रहलियै पहिले किला गाड़ि के आ ओहि पर धऽ के तब नचबी रहलियै। अभी भऽ गेलै ई अहाँके बॉल बैरिंग के। हँ, बॉल बोरिंग वाला से कनिक ओ अश्लीलता है नचबऽ मे, ओहिमे भिड़ा रहल यऽ। कोन बारह बर्तन अभी बनबै छै कि नहि माटी के बर्तन? माटिए न है, माटी जे रहलियै ने ओ माटीमे बालू बेसी खाय हैं। अभी वो माटी नहीं, पहिलका माटी जे रहलियै से माटिए न है। माटियो न है आ अभी लोक सब ओहिमे बनै बनै करे है। हाँ। अखन ई कथी कहि रहल छी? अभी आवा लगा रहल छी, आवा लगा रहल छियै, आवा कहै छी एकरा। एकरा आब एकरा की करबै हम जे एहि पर से आब जरना देबै, गोरहा। गोरहा देलाके बादमे तब तकर बादमे एहिके खर से तोप, खर से तोपि के पोरा से, आ पोरा से तोपि के आ तब की करबै ओकरा छाउर देल जेतै, छाउर देल जेतै, छाउर देल जेतै। छाउर दऽ के आ तब की करबै कनिका कनिका काते काते कनिका छाउर नहि देबै आ तब ओहिमे आगि लगेबै। आगि लगा के फेर ओहि छाउरके छाउर लऽ के फेर ढाकि देबै। ढकलाके बादमे जे हम ई जे यहाँ तोरी जे जरि जेतै तब ओकरा हम छाउर सफा करबै। सफा कयलाके बादमे अपनेके जे हम ओकरा नीचा से कोली करबै, कोली करबै, कोली कऽ के आगि उठतै, आगि उठलाके बादमे बर्तन पकतै, बस एतबे। अब अखन ई कते देर रहतै? अखन ई अभी राखल रहतै, आगि लगा देबै तऽ आगि लगा देबै तब तकर बादमे अभी कम से कम जे 3-4 बजे तोरी खलास होती आगि। अखन रखबै तऽ 3-4 बजे। हाँ, भोरमे। अखन जे रखबै आगि फूकबै तऽ 3-4 बजे, 3-4 बजे ई कल खत्म होती आगि। ओहिके बाद ई ओहिके बादमे जाके ओकरा हम काल्हि सुबहमे, सुबहमे हम एकरा निकालबै। तब सुबहके निकालि के तब अपना घरमे गेटिया के बाजार उजार जे तऽ ओती अपन जे कर जोड़बह तऽ कुछ न है बोला। हाँ। एक पाइ मे कसैली लै छलियै एते। हाँ। आब ओहि पाइ के अखनी के जोड़ह तऽ कते? अखनी 50 रुपये कनमा दिहो। ताहि दिनमे गुड़ रहै छलियै ढौए ढौए बकरी लबा आइ अखनी 400 रुपया। अभी से पहिले बर्तन बेसी बिकाइ रहलै आ महज पहिले से बेसी आब खाली खुदरिया रहै छलियै, जे भी धनाधन उठै छलै। अभी पहिले से सिक्का अभी बेसी बढ़ि गेल। पहिले रहलियै घैला में पानी पियैत लोक रहलियै, ओकरा में मार बसबैत रहलै, यहाँ केकरो ढकना लऽ के भात। आब स्टील चला देलकै, हरमुनिया चला देलकै। आब तऽ बर्तन माटी के तऽ घर में नहि रखै छै, देखै छियै हाथ थरथराइ छै तैयो। हमरा उमेर भऽ गेल 90 से बढ़ि गेल। प्रचार होतै तऽ कहतै बूढ़ भऽ गेलै, हाथ थरथराइ छै, बेटी शर्म अबै छै बात। माटी के आइटम कहली ने जे बनाउ, ए बर्तन के बहुत नाम है रे तोरी में। घैला कटिया कथी कहू, तारा तमेरी पहिने बिकाइ छलै, आब तऽ कहै छै कि राधे कौओ न पूछो। स्टील के बर्तन भऽ गेलै, हरमुनिया के बर्तन भऽ गेलै। नाम नथुनी पंडित, घर खुटा पिपरारी भेल। अपने ही जेहन किछु और कुम्हार सब छथिन, ओहो सब माटीके काम करै छथि, तऽ हुनका सबके लेल, हुनका सब लेल किछु संदेश किछु? आ तऽ ओहो सब ओतबे काम करि रहल है, ओहो सब ओतबे काम करि रहल है। अपनो सबके जे ओहो सब इहे काम कयलक, खेती पथारी कयलक, खेतियो पथारी कयलक अपन। तकर बादमे जे अभी धानके सीजन अलै, धान कटनी उटनी करबै, सब चीज करबै। तकर बादमे अभी जे फुर्सत है तऽ अभी फुर्सतमे अभी गढ़ाइ उढ़ाइ करि रहल छियै, है ने? तऽ एतेक बात है सब चीज। तकर बादमे अपनेके जे ओहूसँ फुर्सत भऽ गेलै तऽ छठिके अलै, छठि दिवाली अलै। छठि दिवालीमे अपनेके जे हम ओ सब कलशा गढ़लियै, कुरबार गढ़लियै। तकर बादमे चौड़चन अलै, चौड़चनमे गढ़लियै। चौड़चनोके सीजनमे कढ़ी कंतरी ई सब सब चीज गढ़ि रहल छी, बुझलियै? तऽ एते कारबार हम अपन जे चला रहल छियै, धियापुता जे बाल बच्चा है जे अपन सब चीज जे करि रहल छी। अब अहाँ अपन परिवारमे जे नया धियापुता सब छथिन छै, ओकरा सबके ई काम करऽके लेल सिखबै छै कि नहि सिखबै छै? अपना नया धियापुता है तकरा सबके एगो एगो जेटका बचबा है तऽ कनि कनि ओहो सीख रहल है। तकर बादमे छोटका जे है से अपनेके विदेश गेलै तऽ ओ तऽ सीखे उखेवला नहि हइ, अभी न हइ ओ सीखेवला। वएह दियौरी तियौरी वएह गढ़लक, बस भऽ गेलै। आर ओहिमे कोनो शिक्षा आब खेती पथारी जे होल से अपन कयलक, इएह सब कयलक। अहाँके समाजमे ई जे काम कर रहल छै, ओ काम, ओहि कामके लेके लोकसभ के धारणा नहि, कुम्हार जात छै, नहि नीक काम करै हइ, माटीके काम करै छै या छोट जाति हइ, ओहन किसिमके बात कहैए कि अहाँके कामके सराहना करैए, नहि कुम्हार सब छै बड़ नीक काम करै छै, ई काम करऽके चाही? केहन सामाजिक स्तरमे केहन छै एहि कामके लऽ कऽ? सामाजिक तरहमे लोकके खुशी है, लोकके खुशी है। अपन हम खुशीसँ अपन गढ़ि रहल छियै। गढ़लाके बादमे अपन किसिम करि रहल छी, लोकके खुशी लगै है। लोक लऽ गेल, बर्तन उर्तन लऽ गेल, कहलक कि दोसर दूरापर अपन नहि कर, अपन जाइ है, अपन दोसरमे जन बन नहि खटै छै। अपन हम अपन जे काम जे करि रहल छी, बुझलियै, तऽ अपन काममे हमरा लोकके कोनो दिक्कत नहि है, ओ खुशीके बात है, बुझलियै। एहिके कोनो तकलीफ नहि है। हँ। ई जे एखन काम करि रहल छी, ई माटिके भाड़ा बर्तन बनबऽके, ओहि कामसँ अपने सन्तुष्ट छी? अपने हम एहिसँ बहुत सन्तुष्ट छी। अपनेके हम बाल बच्चा अभी 10-15 प्राणीके अभी जे बुझू तऽ खर्चा चला रहल छी एहि काम? 10-15 प्राणीके हम अपन जे सब खर्चा चला उड़ा रहल छियै। सब चीजमे नून से, तेल से, हल्दी से, जतेक है मर मसाला ई एता ओती सब चीज अपन चला रहल छियै, बुझलियै। आ तकर बादमे जे बचबा है तऽ बचबा विदेश उदेशसँ पैसा भेजलक उजलक, तब ओ तऽ अपन जे कोनो मेंटेन अपन कऽ लेल, बुझलियै। एतेक बात। हँ, माटोके बर्तन बाजारमे बिकाइ है, वएह 40-50 एना जेना बिक्री भेलै, एहि हिसाबसँ बिक्री भेलै। जेनाकि एखन मा मा माटिके बर्तनके सट्टा बाजारमे, पहिने माटीके बर्तनमे हरेक चीज बनै छलै, खाना पकाबऽसँ लेके खानामे खाइवला थाली तक माटीके बर्तनके रहै छलै, पियऽवला पानि तक माटीके बर्तनके रहै छलै। लेकिन एखन जे स्टीलके बर्तन सब आबि गेल हइ, तऽ ओहि हिसाबसँ अहाँ सबके व्यापारमे केनाके असर पड़ल? आओर एहि चीजके लऽ कऽ यदि अहाँ सबके मूल्य ओहि किसिमके नहि मिलै, तऽ काल्हिके दिनमे अहाँ सब ई पेशा छोड़ऽ सकै छी कि केना? अभी तऽ हमरा सबके पेशा जे बुझियौ जे ई बर्तनके कतबो स्टीलके निकलली, कतबो कुछो निकलली हँ, तैयो हमरा सबके दिक्कत नहि है। अभी ओहिसँ बेसिए बढ़ि गेलै, पहिनेसँ बेसिए बढ़ि गेलै जे व्यवहार। व्यवहार। अभी गिलासे भेलै, कोइ दहिएके मटकुरी लेलकै, कोइ दुर्गे पूजामे कलशा भेलै, जेना जे भेलै, कोइ पूजे प्रतिष्ठामे कोइ लेलकै, घरवासेमे लेलकै। एहि सबके काम हमरा सबके बढ़ले है, घट घटी नहि, घटेके वाला बात नहि है। कतबो स्टीलके बर्तन निकलतै तैयो नहि। वा कतेक कुरबारे चलल की स्टीलेके, अलमुनियमके, अथीके, पीतलके चलल की, तकर बादमे तैयो कता पीतलवला जे सोचैवला जे है, सोचैवला व्यक्ति जे है अपनेके, से एको गो पीतलके बर्तनमे जे कारबार नहि करतै। जे शुद्ध बर्तन है, शुद्ध बर्तन अपनेके जे माटी सन बर्तन, शुद्ध बर्तन अपनेके कोइ नहि है। केतबो मरलोमे जिन्दोमे जे माटीके बर्तन है। नया युवा सबके लेल कि इहे रोज इहे काम कऽ के हम अपन दिनचर्या करबै, इहे काम कऽ के हम अपन जीवन चला सकै छी, ओहन युवा सबके की कहऽ चाहै छी? ओ युवा सब अपन जे है, अपन जे व्यक्ति है, अपन चलाबै वाला व्यक्ति है, तऽ ओहो अपन चला सकै छै। जे बच्चे से जे काम किसिम जे सिखतै तऽ ओकर सीखल जेतै, बुझलियै। आ तकर बादमे जे कहतै जे हम नहि करबै, अब अराजिका करतै, कोइ कुछो करतै, तब ओ अपन जानतै है ने। जे अपना किसिमके अपने चलाबे सकै छै, जे अपन किसिम जे है ने, जे ई रोजगार जे है, जे कहियो नहि, जेना जे भैंसी लगै छै, भैंसीके दुहै छियै, भैंसीके दुहलामे कोइ किसान लऽ जाइ है, ओनाके एहिके दुहि गाड़िके हमसब जे चलबै छियै, जे जाहि किसिमसँ हम चलि रहल छियै। जब जे न पढ़े सकलकै, नहि पढ़े सकलकै, ओहि युवाके अहाँके अपनेके जे ओ अपन किसिम जे सिखतै तऽ बहुत बढ़िआँ रहतै, बहुत सुन्दर होतै, बुझल गेलै। आ आओर ओहिमे जे जे ओ जे नहि जे अपने जे कारबार करतै तऽ ओ से तऽ अपन जानतै, बुझलियै। तकर बादमे जे ई सब जे बचपनेसँ जे चलाबै, जे से चलाबै तऽ आओर बढ़िआँ हइ कि ऐसे जे परिवर्तन अपन नीक रहतै। बहुत नीक रहतै, बहुत खुशीसँ बाल बच्चाके चलतै, सब चीज करतै। ऐसे प्लेट मङ्गै छै माटिके खाय लागी, माटिके खाय लागी मङ्गै छै। कभी कभी हमरा ई बना दू तऽ हम ओ बनाके दै छी ओकरा, जे ओ मट्टिएके बर्तनमे अहाँके गिलास गिलास प्लेट अपनेके जे ओ मङ्गै छी खाय लागी। तऽ ओहि सन ओकरा सन जे सुरक्षा जे देहके सब चीजके अपनाके बहुत सुरक्षा चलि रहल है ओकर, बुझलियै? आ अपने सब की करै छियै जे माटिके बर्तन नहि यूज करै छियै। अखन तक लाया लोकतार कनिया सब है तऽ माटिके बर्तन है तऽ ओहिमे जे खाना नहि बनाबे सकैए। जे दाबि लऽ दाबि रहली हँ पहिने काठके, काठके दाबि रहली तऽ ओहि लऽ के जे बुढ़िया सब जे रहली हँ जे अपने लारिके जे चलबै छलियै, खाना बनबै छलियै, भात बनबै छलियै, दालि बनबै छलियै, ओहीमे सब्जियो बनबै छलियै, ओहीमे अपनेके पानि भरै छलियै। अपनेके ओहि कूड़ जे रहलियै, कूड़ जे बनबै छलियै, ओहि कूड़मे डोलमे पानि भरै छलियै, बुझलियै? अभी अभी तऽ आब अपन अखनका जे नहि चला रहलै से तऽ आब अपन कोइ अपन जा आब नहि बुझाइए कि अपन सभक संस्कार संस्कृति सुरक्षित रहै ताहिके लेल अपनो सबके योगदान प्रदान करऽ पड़तै, ओ कुम्हार समुदायके आओर बेसी प्रोत्साहित करऽ पड़तै। ई केवल राज्यके नहि बल्कि हरेक नागरिकके कर्तव्य होबऽ पड़लै।